साक्षी तोरा संगे की भेलो? हमरा संगे बहुत बड़का पोपट भऽ गेलै। किया भेलो पोपट? हम सब भंडारा खाय गेल रहियै, हमरा सबके भंडारे नहि मिललै। एक घंटा लाइन में लगला के बाद हमरा सबके की कहैया पता है कि खत्म भऽ गेलै। सब गोटे के स्वागत करै छी फेर से नवका ब्लॉग में। तऽ गाइस जे बात छै हमरा सब संगे ई बात सच में भेलै। हम सब गेलियै भंडारा खाय लए, हम आ हमर छोटकी बहिन, हमरा सबके नहि देलक, कहलक खत्म भऽ गेलै। मतलब यार हम सब बहुत दिन से प्लान बनेने छलियै कि रवि दिन पड़तै भंडारा कतौ तऽ जेबै खाय लए। एना हम नहि जाइ छी खाय लए कियाकि हमरा पूरी ओते नहि नीक लागैए, लेकिन हम आइ भोरे से प्लान बना कऽ रखने छलियै कि आइ हम जेबै, कियाकि हम भोरे गेल छलियै फूल तोड़ै लए उम्हर, तऽ मतलब देखने छलियै लागैत, तऽ हम कहलियै आइ जेबै खाय लए जहन हेतै तहन। तहन हम सब गेलियै खाय लए, तऽ की भेलै हमरा सब संगे कि कहलक मतलब लाइन में मतलब लागै छलै, तऽ हमहूँ सब लाइन में लगलियै। कम से कम 1 घंटा लाइन में लगलियै, बहुत बड़का लाइन छलै, तऽ 1 घंटा हम सब लाइन में लगलियै, ठीक छै। और 1 घंटा लाइन में लगला के बाद हमरा सबके की कहैया पता है कि खत्म भऽ गेलै। कतेक मोन में दुख हेतै जहन ई कहने हेतै कि आब चलि जो तू सब, मतलब हमरा मतलब हम ओते वीडियो बनैतियै, लेकिन हम फेर सोचलियै कि अपन सबके भाषा के कहूँ छीन हेतै तऽ केओ आदमी, तऽ कहलियै ताहि दुआरे हम नहि बनेलियै, कियाकि इम्हर आदमी रहै छथिन अपना सब इम्हरके, तऽ कहलियै केओ चिन्ह गेलै तऽ कहतै कि अरे यार नहि भेटलै तऽ भण्डाराके वीडियो बनाबऽ लगलै। हम तऽ इएह दुआरे नहि बनेलियै। लेकिन यार हमरा सब संगे आइ जे पोपट भेलै ने, हम एना नहि जाइ छी खाय लए, हमरा नहि पसन्द यऽ, मतलब एना रोड पर लऽ कऽ खायवला आदमी, मतलब ई सब हमरा नहि पसन्द यऽ। लेकिन हम आइ बुझिते छियै, आब कनि देख लेलियै, आइ संडे छलै तऽ कहलियै कि चल चलल जाय। लेकिन गेलाके बाद एहन पोपट भाई साहब, हमरा तऽ सोचि कऽ हम ओतऽसँ केना केना के एलियै से तऽ हम बुझै छियै। तऽ इएह दुआरे भाई गाँव जे छै से गाँव छै, ओकर जवाब कतहु नहि। ओ जे भेटै छै ओतऽ भाई भोजमे अलग रिस्पेक्ट भेटै छै, ओतऽ बैसा कऽ ओ आनन्द हमरा कतहु नहि तऽ भेट सकैए, तऽ वएह बेटर छै। ई लाइनमे लागि कऽ पूरी सब्जी आ हलुआ भाई हमरा बुते नहि हैत। आ गेबो केलहुँ तऽ आहा पोपट हमरा संगे बड़ा भयंकर पोपट भेल। हमरा तऽ आइके बाद तऽ हमरा मोनो नहि हैत जाय लए, जायके ओहिमे खाय लए। एहन नहि कहबै कि हम नहिए जेबै, लेकिन हमरा ज्यादातर चांस रहतै कि हम नहिए जेबै। लेकिन आब समयके तऽ केओ अथी नहि कहि सकैए, लेकिन जकरा संगे आब ई भऽ गेलै से सब इएह कहतै। अहाँ सब ई नहि कहबै कि एहन नहि होइ छै, भेटै छै। हमरा संगे भेलैए ताहि दुआरे हम बतेलहुँ हेँ। हम ओतऽ वीडियो नहि बना सकै छी ताहि दुआरे, नहि तऽ हम जरूर बनाबितहुँ आ तहन जरूर हम बतैबतहुँ। लेकिन हमरा संगे भेलै, ककरो ई नहि लागै कि नहि किछो बाजि देलकै वीडियो बनबै लए, नहि, ई वीडियो बनबै लए नहि छै, सत्य छै, ठीक छै। तऽ चलू लाइक फॉलो कऽ दियौ, सब्सक्राइब यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ दियौ, फेसबुक पर देख रहल छी तऽ फॉलो कऽ दियौ और शेयर जरूर कऽ दियौ। हर मैथिल तक पहुंचबाक चाही कि बाहर में ऐसा ऐसा सिस्टम है जी, ठीक है। चलिए बाय बाय, अगला वीडियो में मिलते हैं आप लोग के साथ, तब तक के लिए जय मिथिला जय मैथिली।